भवन में उपस्थित छी, जाहिठाम 20 गतेसँ जिला अधिवेशन चलि रहल छलै एमाले के, नेकपा एमाले के। लेकिन एहिठाम जे आइ अंतिम नामावली सार्वजनिक क्रममे जे छै से हिनका सबके अपनेमे विवाद भऽ चुकल छै, दू गुट भऽ चुकल छै। ओहिके क्रममे जे छै से भोरे 8 बजेसँ जे छै से एहिठाम विवाद उत्पन्न भेलाके कारणसँ कतेक आदमी जे छै से घाइते सेहो भऽ चुकल छै। एकदम कतेक बेर छुटलै ओ झगड़ा, लेकिन कतेक बेर जे छै से होबऽके क्रममे कतेक आदमी हॉस्पिटलाइज सेहो एखन भऽ चुकल छै। एखन देख रहल छी हमसभ जे एखन हॉस्पिटल लऽ कऽ एहिठामसँ जिला प्रहरी कार्यालयके गाड़ीमे जे छै से एखन हॉस्पिटल लऽ कऽ गेलै, जे सब घाइते भऽ चुकल छै। हिनका सबके दू गुट छनि, एक आदमी जे छै से ओहिमे सँ दू पक्ष भऽ चुकल छनि। एक पक्ष जे छै से धरनामे बैस चुकल छै कि ई चुनाव मतलब अहाँके चुनावमे धाँधली भेल छै से कहि कऽ, आ एक पक्षके जे छै शान्ति वातावरणमे ई चुनाव करी से हिनका सबके छै। ई बात की छै आखिर, एहिठाम विशेष हमसब विस्तृत जानकारी लेल दू पक्षके बात जे छै से हमसब समटऽके प्रयास करब। अखन देख रहल छी जाहिठाम अहाँके प्रहरी सब तैनात छै, जेनाकि नेपाल पुलिस भऽ गेलै, सशस्त्र प्रहरी भऽ गेलै। बारम्बार एहिठाम जे छै से अखन झड़प होबऽके सम्भावना अपनेमे जे छै से भऽ रहल छै। तऽ हमसब विशेष जानकारी एहिठाम जे दू पक्षके समटऽके प्रयास करब जे आखिर की बात छै। की नाम छै अपनेके? हमर नाम रेखा कुमारी मिश्र छै। किनका अपने समर्थन कऽ रहल छी? हम उम्मीदवारी छी। उम्मीदवारी छी? कथी उम्मीदवारी देने छी? उपसचिव। उपसचिव उम्मीदवारी देने छी। अखन अहाँ सब किनका सपोर्टमे छी? हमरा सबके अपना पार्टीके भीतर विवेचन भऽ रहल छै, किनको सपोर्टके बात नहि छै। आ हमरा सबके विधान अनुरूप लोकतांत्रिक अभ्यासमे यदि अहाँके चित्त नहि बुझल तऽ अहाँ उम्मीदवारी दर्ता करा सकै छी, उम्मीदवारी दर्ता आरामसँ करा सकै छी। तऽ हमरा सबके जाहिठाम सहमति भेलै तऽ सहमतिके हिसाबसँ जतेक कोटा हमरा सबके होइ छै अथीके संगठनके हिसाबसँ तऽ कोटामे मिल गेलै, ठीके छै। जाहि कोटामे नहि मिललै ताहिमे अहाँके एकटा कोटा छै, यदि दूटा उम्मीदवार भेलै तऽ चुनाव आवश्यक छै। तऽ चुनाव प्रक्रियामे 3 बजे राति तक हमरा सबके सहमति प्रक्रियामे गेलै, जतऽ जतऽ मिल गेलै हमसब बहुत ठाम 3 नम्बर क्षेत्र 4 नम्बर क्षेत्रमे अक्सर मिल गेलै, 2 नम्बरमे बहुत ठाम मिल गेलै, किछु बाँकी छै 1 नम्बर 2 नम्बरमे। तऽ ओकरा सबके वार्डोके चुनाव रहि गेलै। 5टा पदाधिकारी, 5टा पदाधिकारीमे 10टा उम्मीदवार छै, एहिमे कोनो ककरो पक्ष विपक्ष पार्टी भीतरमे अखन एतेक बड़का किया, मतलब कतेक आदमी अहाँ सबके जे छै से अखन हॉस्पिटल अहाँके पार्टी? हँ, ई आरजता जे होइ छै ने, जे मतलब कऽ रहल छै जे अहाँ सबसँ कोनो छुपल तऽ नहि छै के कऽ रहल छै। सबेरमे 8 बजे निर्वाचनके घोषणा छलैए आ निर्वाचनके लेल अहाँके पानि कनि पड़ि गेलै। एहिठाम निर्वाचनके कार्टून तार्टून सारा व्यवस्था भऽ गेल छलै, प्रतिनिधि सब नाश्ता करऽ गेल छलै, हुनको गेल छलै, उम्हरको पक्ष जे छथिन हुनको सबके अपन नाश्तामे, हमरो सबके प्रतिनिधि नाश्तामे गेल छलखिन। एहिठाम खाली अवसर देख कऽ अहाँके हमरा सबके मात्र अध्यक्षके उम्मीदवार भोला यादव छलखिन निर्वाचन अधिकृत। ओहि समयमे अहाँके माननीय उमाशंकर अरगरिया जी आओर हुनकर साथी सब लऽ कऽ अहाँके कम्प्यूटर तोड़ फोड़ निर्वाचन अधिकृतके पीट पाट कऽ देलखिन। तकर बाद तखन से ई अवस्था शुरू भऽ गेलै अहाँके। आब की अखन अहाँ केना हेतै, अहाँ सब वार्तामे जेबै कि एहि प्रकार? हमरा सबके अग्रज नेता भीतर बैस रहल छथिन, ओ सब जाहि हिसाबसँ वार्ता करथिन तऽ हमसब लोकतांत्रिक अभ्यासमे आब चलि गेल छै। चुनाव तऽ आब हेबे करतै, ताहि लए कि लोकतांत्रिक अभ्यासमे चुनाव छै। ओ सब सहमतिमे नहि मानलखिन 2 दिन। चुनाव आइए चुनाव आइ 8 बजेके घोषणा छलै। ओ सब हुनका सबके एकेटा बात छै जे हारके अवस्था हुनका आबि गेल छै, ताहि दुआरे हार स्वीकार नहि होबऽ पड़े, ताहि दुआरे चुनाव नहि होइ, एहिके कोनो प्रक्रियासँ चुनावके अहाँके विध्वंस पारऽके लेल ओ सब अराजकता जे होइ छै से अपना रहल छथिन। ई अहाँके एकदम गैर कानूनी बात छै। देख सकै छी अपने सब जे दोसर पक्षके अखन आबि कऽ उमाशंकर अरगरिया पक्षके ई सब भेलै। अखन आबि कऽ जे छै से एहिठाम मारामारी सृजना होबाके अवस्था छै एकदम, एहिठाम एकदम भयावह जे छै से दू पक्षीय अखन एकदम तांडव भऽ चुकल छै। देख सकै छी अपने सब एक दोसर एकेटा पार्टीके भेला के बावजूद भी जे छै से हिनका सबके पार्टी भीतरेमे अखन दू फुट दू पक्ष भऽ चुकल छनि। तहिना हमसब बातचीत करैके प्रयास केलहुँ हेँ, लेकिन दोसर पक्षके जे छै से हमरा सबके आदमी एहिठाम नहि भेट रहल अइ, किएक तऽ देखलियै बहुत आदमी जे छै से एहिठामसँ घाइते भऽ कऽ हॉस्पिटलमे जे छै से चलि गेल छै। शायद दोसर पक्षके छलथि सभगोटा एखन निकलि चुकल छथि। आ एहिठाम एकदम एखनो जे छै से जे चुनाव आइ हेतै ताहिके जे छै से एखन माहौल नहि छै। सुनू एक जे अपने सबके जे आइ न लास्ट नामावली जखन होबयवला समय छलै सार्वजनिक करबाक, तखन जाकऽ हिनका सबके अपने पार्टिए भीतरमे द्वन्द्व फुटि कऽ जे छै से एक दिस अहाँके रघुवीर महासेठके आदमी भऽ चुकलै, एक दिस जे छै से उमाशंकर अरगरियाके जे छै से पार्टी भऽ चुकलै। तऽ हिनका सबके अखन एमालेमे जे छै से एकदम अखन देखबे केलहुँ जे केहन अखन विवादके सृजना भेलाके कारणसँ घाइते अपनेमे अपने अहाँके भऽ चुकल छै। तऽ हमसब अखन फेरसँ जानकारी दैत रहब। अखनके लेल विदा लेब, नमस्कार।